कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब चना दालि मसाला पूरी। तऽ चलू शुरू करै छी। ई पूरी खाय में बहुत टेस्टी लगै छै। साथ ही में हरा धनिया पुदीना टमाटर के चटनी सेहो बनायब। तऽ चटनी बनाबऽके लेल एतऽ पर हम एकटा जार लेलहुँ हेँ। एहिमे डालब 1 कप धनिया पत्ता। धनिया पत्ताके पानिसँ बढ़िआँसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। आधा कप पुदीना पत्ता डालि देब। जतेक धनिया पत्ता लेब ओहिके आधा पुदीना पत्ता लेब। पुदीनो पत्ताके पानिसँ बढ़िआँसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 2टा मीडियम साइजके टमाटर, आधा चम्मच चीनी डालि देब, आधा चम्मच जीरा, 1 चुटकी हींग, 3 हरी मिर्च, 1 इंच अदरक के टुकड़ा, आधा चम्मच काला नमक डालि देब, आधा चम्मच नमक डालि देब, 2 चम्मच नींबू के रस डालि देब और कनी पानि डालि देब। आब एहि सबटा के पीस लेब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ। आब एकरा एकटा बाउलमे निकालि लेब। तऽ लिअ आब हरा धनिया पुदीना आओर टमाटरके स्वादिष्ट चटनी बनिकऽ तैयार अइ। चलू आब हम पूरी बना लै छी। तऽ पूरी बनाबऽके लेल एतऽ पर हम आधा कप चना दालि लेलहुँ हेँ। चना दालिके 3 सँ 4 घण्टाके लेल पानिमे फूलऽके लेल छोड़ि देने छलहुँ हेँ। तऽ आब 3 सँ 4 घण्टा भऽ गेल छै, एहिमेसँ पानि निकालि देलहुँ हेँ। अब हम एकटा जार लेब आओर एहि जारमे सभटा दालिके डालि देब। आब एहिमे डालि देब 3टा हरी मिर्च, 4 सँ 5 लहसुनके कली डालि देब, 1 इंच अदरक डालि देब, 1 चम्मच जीरा डालि देब, 1 चम्मच सौंफ डालि देब, एकटा छोटका प्याजके काटि कऽ डालि देब, कनि धनिया पत्ता डालि देब आओर कनि पानि डालि देब। अब पानि डालि कऽ एकरा पीस लेब। तऽ देखू एकरा हम पीस लेलहुँ हेँ। एकरा बिल्कुल पेस्टके जेना पीसऽके अइ, एकरा दरदरा नहि पीसऽके अइ। आब एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालि देब 1 कप गेहूँके आटा। जतेक हम चना दालि लेब ओकर 2 गुना हम गेहूँके आटा लेब। 3 सँ 4 चम्मच सूजी डालि देब। सूजी डालऽसँ पूरी बहुत क्रिस्पी बनत। आधा चम्मच जवाइन डालि देब, 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब, 3 चम्मच तेल डालि देब, कनि हल्दी पाउडर डालि देब, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, आधा चम्मच धनिया पाउडर डालि देब, 1 चम्मच जीरा डालि देब आओर स्वाद अनुसार नमक डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। देखू जब एना मुट्ठी बन्हाए लागत तऽ समझू एहिमे मोइन बिल्कुल परफेक्ट अइ, बिल्कुल ठीक अइ। अब जे हम दालि पिसने छलहुँ हेँ ओहि दालिके एहिमे डालि देब, सबटा दालिके डालि देब। आब एकरा आटाके साथ बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिलबैत डोके जैसन बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। जेना आटा गूँधै छी तेना गूँधि कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। अगर गीला भऽ जायत तऽ एहिमे कनि सूखल आटा डालि कऽ एकरा मिला लेब, किया तऽ पूरीके आटा कनि टाइटे बढ़िआँ होइ छै। आब एकरा ढकि कऽ 10 मिनटके लेल छोड़ि देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेल छै, आटाके एक बेर बढ़िआँसँ मिला लेब। आब एकर छोटका छोटका लोइ बना कऽ तैयार कऽ लेब। हाथमे कनि आटा लगा लेब ताकि हाथमे ई चिपकै नहि। तऽ देखू हम सबटा लोइ बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमेसँ एकटा लोइ लेब आओर एहि लोइके पेड़ाके जैसन बना लेब आओर बढ़िआँसँ चिकना कऽ लेब आओर अब एकरा सूखल आटामे लपेट लेब। आब एकरा बेल लेब। एकरा ज़्यादा पतला नहि बेलब, एकरा कनि मोटे राखब। तऽ देखू एकरा हम बेल लेलहुँ हेँ। देखू एकरा एहिसँ ज़्यादा पतला नहि करब। एकरा अब एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटा पूरीके बेल कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबटा पूरीके बेल कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। तेलके गैस पर गर्म हुअके लेल पहिले ही डालि देने छलहुँ हेँ। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेल छै। तऽ आब पूरीके एहिमे डालि देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। ध्यान राखब तेल बढ़िआँसँ गर्म होयबाक चाही। आब देखू पूरीके ऊपर एना कऽ तेल डालैत जायब एगो कलछीसँ। आब पूरीके पलटि देब। देखू कते सुन्दर पूरी फूलल है। आओर पूरीके गोल्डन ब्राउन हुअ तक फ्राइ करब। तऽ देखू आब गोल्डन ब्राउन भऽ गेलै पूरी। तऽ आब पूरीके निकालि लेब। एहिना सभटा पूरीके फ्राइ कऽ लेब। देखू कते सुन्दर फूलल फूलल पूरी बनि रहल अइ। एकरा अहाँ सब्जियोके साथ खा सकै छी, एहिना खा सकै छी, चटनियोके साथ खा सकै छी। तऽ लिअ, हम सभटा पूरी बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। तऽ लिअ, आब चना दालि मसाला पूरी बनि कऽ तैयार अइ। तऽ अहूँ सब अहिना एक बेर पूरी बना कऽ जरूर ट्राइ करब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँ सबके ई पूरीके रेसिपी केहन लागल।